अहाँके कोन दालि पसन्द यऽ से? अहाँके कोन दालि पसन्द यऽ? मसूर दालि। मसूरी के। मशहूर दालि। हमरा अछि मूंग के दालि परसौती के होइ पसन्द। छै यौ। आ परसौती के लेल। परसौती मतलब? जकरा बच्चा होइ। जेनाकि बच्चा अच्छा। होइ छै ओकरा हमरा अछि मूंग के दालि पसन्द। मूंग के दालि सबसँ अच्छा, चटनियो बना कऽ खा लिअ, दालिओ बना कऽ खा लिअ आ गैसो नहि बनत, फायदा करत। हमरा सब दालि पसन्द है, लेकिन विशेष कुर्थी के दालि पसन्द है, कहियो कहियो। ओ, आओर अहाँके? एहन अहाँ तऽ फुर्ती छियै यौ। हमरा राहड़ के दालि पसंद है। राहड़ के? हाँ। आ बोरा जी अहाँके? अहाँके? हमरा मूंग के। मूंग के। हमरे पसन्द। ओहो छथि मूंग। एहिके राज की छै? की राज छै? नहि नहि, की राज छै? देखियौ, अगर तबियत खराब होइ छै, ककरो ऑपरेशन होइ छै, किछु अरे ओ होइ तऽ छै। ठीक छै, लेकिन अहीं दुनू के मूंग के पसंद छै, एकर राज की छै से हम पूछि रहल छी। राज हम कहलियै हन हमरा नीक लगैया, तऽ ओ कहै छथिन हमरा नीक। उएह तऽ हमहूँ कहि रहल छी, एकर राज की छै? राज की छै? राज ई छै जे हम कहलियै तऽ ओ कहलखिन, मतलब जे रोटी नीक पसंद यऽ लगैया। कि भात पसंद यऽ? एक हमरा पॉइंट। हमरा हँ, चावल पसंद अछि। भात। अहाँके की पसंद यऽ? चावल रोटी हुआ नहि हुआ कोनो भात। बात नहि। अहाँके की पसंद यऽ? हमरा रोटी चावल दुनू। एकटा बताउ ने। एकटा? हाँ। ज्यादा में चावल। अहाँके की पसंद यऽ? रोटी। अहाँके? सर, गिलास रोटी। खाली हमरा दालि दऽ दे रहल छी। आबि कऽ जे पीबाक है आ से पी सब्जी लेब। में अहाँके कोन सब्जी सबसे बेसी पसंद अछि? हमरा? हाँ, कथी के सब्जी? कथी के सब्जी? हाँ। हमरा सबसँ पसन्द अछि कटहल के सब्जी। आओर अहाँके? हमरा अरकंचन पात के जे होइ छै, हाँ, जकरा बेसन में तरि कऽ आ ओहिमे झोर लगा कऽ, आहा हा, ओ जे भेटै छै ने तऽ आनंद आबि जाइ छै। अहाँके? अब ई सब नहि कहै पनीर वनीर सब, ओकरा सब गिनती विनती नहि साग करू। सब्जी के बात। हाँ, जे नॉर्मली हम सब खा सकै हरा छी। सब्जी में हमरा साग, ओना भिंडी पसंद ज्यादा पड़े। भिंडी। अहाँके? कदीमा। हाँ, कदीमा भेलै। अहाँके? के भाई। हैं? सजमनि के जे भुजिया खाय में लगैया, हाँ। कद्दू के, जेकरा कद्दू कहै छियै, गजब के भुजिया हमरा पारस ले बड़ी पसंद लगैया। अहाँ सबके सज, अहाँके सजमनि नीक लगैया? बियाह के लेल रोटी के, हाँ, पारस देलकै। देखियौ, ई सब जे छै समैया के कहलथि हा। सजमनि ओहो जे हर समय नहि भेटत। हम जे सब्जी के कहलहुँ हँ, ओ 12 मास 36 बाड़ी- दिन बाड़ी में। हमेशा बाड़ी झाड़ी में भेट जायत से आ नहि सबसँ कहियौ अहाँ। स्वादिष्ट खाय में। से नहि कहियौ, कटहलो 12 मास फड़ै छै आ नहि कटहलो नहि नहि, ई मिलै ई छै। गलत, ई नहि ई मानब। ई नहि मानब, ई नहि ई मानब। भऽ गेल। मधुबनी बाजार में कते खाय से देखियौ, कहू। अब मधुबनी के बात छोड़ू, मधुबनी के आदमी निराला होइ छै। हाँ। ओकर आब बाते ओकर हटा दे, ओकर नहि ओकर बुझलियै। गिनतिये नहि रहै आब छै। फ्रिज में राखि कऽ तऽ जे छै से 4-4 साल राखि सकलहुँ हँ, तकर बात अलग छै। हाँ हाँ, पीछा में जवाब दै छथि। कथी? कथी कहलियै? मधुबनी के आदमी सब मकइयो के नेहा के कहत कटहरे के नेहा। चुपचाप रह ना, मुँह कान छौ ने, आ बीच में दोकान छौ आ नेरो कत कटहर छै। से कह ना। मुँह कान छौ खाय वाला जे खेबही से कह ना। मधुबनी के आदमी नेरो के आदमी कटहर कहै छै, एहि बात में सच्चाई छै कि गलत छै, बताओ। नेरहा के नहि कहै छै कटहर, कटहल के कहै नहि, छै हम ई कटहर। बात नहि कहब, हम अपना मधुबनी जिला के छी। हाँ। नहि कहब। ठीक है यौ, कटहर के नेरहा कहै छै कि मधुबनी जिला में? कटहर में नेरहा होइ छै, ओहिके अंदर में। की अखन जे कहलखिन हँ कि ओ बात सही छै या गलत छै? भऽ सके हम। हाँ, मधुबनी सही छै। दरभंगा जिला के छथिन, एहि दुआरे कहै छथिन, दोसर जिला के खिलाफ कऽ रहल छथिन। मधुबनी जिला एहन जिला कोनो जिला नहि। आब अहाँ सब कमेंट में आधा बताबू। से भऽ जेतौ। कमेंट में बताबू जाउ कि जिला के हम बात नहि अहाँके करै छी। दरभंगा के चिन्हैया? ई सब के चिन्हैया? मधुबनी जिला के- हमरा मधुबनी जिला के मिथिला पेंटिंग लऽ कऽ हाँ। विश्व में जनै छै। हुनको दरभंगा से एयरपोर्ट जाने छै, एयरपोर्ट जाने छै, एयरपोर्ट। सबसँ फेमस छै। दरभंगा में की नहि छै? की नहि छै? तारा मंडल छै, एम्स बना रहल छी, एम्स बना रहल छी, बना रहल छी, छै नहि बना रहल छी। आइ भेल हँ, जाने जनैत लोक जानत। अहाँ अहाँके मधुबनी में की खाली पेंटिंग के अलावा और किछु अबैया, बताबू। सब कुछ छै, सब की है, की है? हमर विद्या नहि नहि, हमर विद्यापति के हे दरभंगा महाराज छथिन, बात हटाओ, बात हटाओ। पाँच पाँच की टा- छत से बताबू। आ 10 टा कॉलेज छै। हैं? छै कि नहि? कॉलेज छै कि नहि छै? ओ दरभंगा से ज्यादा छै दरभंगा। दरभंगा में आइ भेलै, लेकिन proper फेर- मधुबनी से आयल छै से पहिले कहू, हैं? अहाँ की नहि छै? ई ई मधुबनी ई नहि में मानब बात की नहि ये करू। दूटा बात बता दिअ, हम मधुबनी के छी, बता दिअ, दूटा बात बताउ। मधुबनी में